नमस्कार, हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। अपन मिथिलाञ्चलमे माटिक मूर्तिके स्थापना कऽ कऽ पूजा कयल जाइत अछि। हरेक पूजामे दशईंमे दुर्गा मैयाके सङ्ग सङ्ग आओर जते भगवान सब छनि हुनकर मूर्ति बनायल जाइए। सरस्वती पूजामे सेहो, विश्वकर्मा पूजामे, गणेश चतुर्थीमे, मतलब विभिन्न प्रकारके जते भी पूजा होइ छै सबमे माटिक मूर्तिके अहाँके एकटा धार्मिक परम्परा मानल जाइत अछि पूजाके लेल। ताहिमे सँ हमसब एकटा मूर्तिकार लगमे पहुँचल छी जिनकासँ पूछब जे मूर्ति केना कऽ बनै छै आ धीरे धीरे जे ई मूर्तिकार सबके जे कमी भऽ रहल छै मूर्तिके कलामे, ओहिके बारेमे सेहो हुनकासँ बातचीत करब। अपनेके नाम? जी, हमर नाम भेल उत्तिम लाल पंडित। उत्तिम लाल पंडित जी, अपने मूर्ति व्यवसायमे कहियासँ लागल छी? ई मूर्ति व्यवसाय कहल जाय तऽ हमरा सबके कुम्हार जातिके परम्परागत एकटा पेशा छै, है ने? आ हम पढ़िते रही ताहि कालमे बाबूजी सब हमर मूर्ति बनबथिन, ओही टाइमसँ हम, है ने, पढ़ाइ लिखाइ सेहो कन्टिन्यू करैत पार्ट टाइममे बाबूजीके सहयोग करैके हिसाबसँ लगभग हम 20 बरससँ हमहूँ बाबूजीके सहयोगके हिसाबसँ हम एहि पेशामे इन्वॉल्व भेल छी। वर्षमे कते कते बेर मूर्ति बनबैत हेबै? ई तऽ अपना सबके मिथिलामे तऽ विभिन्न अपनेके पूजा अर्चा सब होइत रहै है टाइम टाइमपर। अब जेना भेलै अपनेके शुरूसँ जोड़ल जाय तब आर्थिक वर्ष शुरूसँ सर्वप्रथम नाग पञ्चमी अबै छै श्रावणमे। नाग पञ्चमीके बाद अपनेके कृष्णाष्टमी होइ छै, ओहिके बाद अपनेके गणेश पूजा होइ छै, ओहिके बाद विश्वकर्मा पूजा, ओहिके बाद इन्द्र पूजा, ताहिके बाद अपनेके दशईंमे भऽ गेल विभिन्न जगहपर, है ने, दशहराके मूर्ति। ताहिके बाद लक्ष्मी पूजामे सेहो अपनेके मूर्तिके डिमांड भऽ गेलै। ताहिके बादमे जे अपना सबके छठि होइए, है ने, छठिओमे अपनेके छठिके घाटके लेल लोक विभिन्न थरीके मूर्ति, है ने, डिमांड करै छै। ताहिके बाद अपनेके सरस्वती पूजामे तऽ इसकुल सबके, है ने, विद्यार्थी सबके जे परम्परा छै ताहि अनुसारसँ सरस्वती पूजामे। आओर ताहिके बाद सेहो विभिन्न जे अपना सबके मिथिलामे यज्ञ सब होइत रहै हइ, है ने, धार्मिक काम सब होइत रहै हइ, यज्ञ सब बनल अहाँके अपनेके महावीर झण्डावला कार्यक्रम सब छै, जेना मुस्लिम सबके मुहर्रम सब होइत रहै छै, है ने। आ ताहिके बाद अपनेके चैती दशैं सेहो अपना सबके आब अपनेके मिथिलामे चैती दशैंमे सेहो अपनेके मूर्ति बनल जाइ छै अपनेके, है ने। एहिसँ से देखल जाय तऽ लगभग हमरा बुझाइए 12-15 गो सीजन छै एहन जे अपनेके अपना सबके मिथिल मूर्ति मिथिलामे मूर्ति बनाके अपनेके पूजा कयल जाइ छै। मूर्ति बनेलासँ अपनेके कते आमदनी भऽ जाइत हैत एक वर्ष भरिमे? आब ई कहल जाय तऽ अब एना ई है ने, अब अपनेके सीजनल है, है ने, आ ई तऽ कंटिन्यू काम न है, है ने, सीजनल है तऽ सीजनमे अपनेके सर देखल जाय तऽ 10 लाख रुपैआके कारोबार लगभग अपनेके होइ छै। एहिमे अहाँ अपने एकेटा छियै कि मतलब आरो कामदार सबके रखने छियै? एहिमे तऽ एकटा हम स्वयं छियै, है ने, एकटा हमर भाइयो सेहो इन्वॉल्व रहै छै। आओर सीजन अनुसार कतेक कामके प्रेशर है, कतेक ऑर्डर है मूर्तिके, ताहि अनुसार सीजनमे दू गो, तीन गो, चारि गो अपनेके स्टाफ सेहो हायर करऽ पड़ै छै। जी, एखनके जे अपन सबके जे युवा पीढ़ी अइ ने, धीरे धीरे अहाँके मूर्ति बनाबऽके जे कला होइ छै, जे पेशा छै, ओहि सबमे आब पाछू हटल जा रहल अछि, किया? आब ई एहिमे देखल जाय तऽ है ने, आब युवा सबके सोचाइ की है जे आब ई एकटा माटीके काम है, है ने, हमसब पढ़ि लिखके की ई माटीके काममे संलग्न रहू। ताहि अनुसारसँ हम देखै छियै तऽ एकटा ओसब युवा वर्ग सबके एहि प्रति इंटरेस्ट नहि है, है ने, जे पढ़ि लिखके कथी माटी छुअऽ जाउ, है ने। आ लोक अभी की देखै है तऽ डायरेक्ट विदेश, है ने, जाइके प्लान बना लै है। किनका मिनका पढ़लक आ विदेश गेली, विदेशसँ बेसी पैसा कमायब, से लोकके एकटा मनमे भऽ गेल है। ओना वास्तविक ओ नहि छै। विदेश जाके बेसी लोक कमा लेतै आ होइ है। आ विदेशोमे अपनेके केहन काम है भेटल, है ने, केहन कम्पनी है, ताहि अनुसार बेसी आमदनी होइत होतै। लेकिन सब गोटेके बेसी विदेशेमे जाके बेसी कमा लेतै से नहि छै। लेकिन तैयो खास करके इएह युवा सबमे है जे माटीके काम है, ताहि दुआरे युवा सबके इन्वॉल्व कम देखै छियै एहिमे। अहाँके नाम? पिंकी पंडित। पिंकी जी, अपने ई जे मूर्ति बनाबै व्यवसायमे कहियासँ लागल छी? मोटा मोटी हम 10 सालसँ लागल छी। 10 सालसँ? हँ, जे हमर ससुरे सब करि रहल छै, हम यहाँ अयलियै ने तऽ हमहूँ एहि साथ करि रहल छी। अच्छा, एखन तक तऽ हम पुरुष सबके मात्र देखने छलहुँ हँ, अहाँके हम पहिल बेर देखलहुँ हँ कि मूर्ति बनाबऽमे एकटा महिलाके सहयोग। हमरा खुशी लागल। तऽ अहाँके जे एहिमे जे लगलियै, तऽ वर्ष भरिमे अहाँ मतलब कते मूर्ति बनबै छियै? हम मोटा मोटी सरस्वती पूजामे 20-30 गो बनैली, 15-16 गो ओहिमे बनैली, आ जे दुर्गा उर्गाके साइड आयल तऽ ओहूमे बनैली। अच्छा, कते आमदनी भऽ जाइत हैत? आमदनी मतलब सरस्वती पूजामे 60-70 हजार भऽ गेल, आ एहिमे सबमे 20-25 हजार भऽ गेल। तऽ एहिसँ जे परिवारके जे जीविकोपार्जन होइ छै, से भऽ जाइए? नहि होइ छै। एक महीना ला हो जाइ छै, फेर दोसर काम करैके पड़ै छै। मतलब महीना चलऽमे दिक्कत होइ छै, सएह हँ ने? चलैमे दिक्कत होइ छै। जाले मूर्ति रहल ताले मूर्तिसँ कमैली खैली, ओहिके बाद आगे मतलब कोनो काम कैली, योजना कैली कोनो चीजके, तब खैली। एकेटा काजसँ जीवन नहि चलैए? नहि चलै छै। बच्चा सब छै, सास ससुर बूढ़ भेलै, हम दुनू गोरा काम करै छी आ खाइ छी आ हुनका सबके प्रतिभाल करै छी। जी, अपन सबके धीरे धीरे जे युवा सब है, से ई मूर्ति व्यवसायमे पाछू भऽ रहल छै, किया? तऽ ओ फैशनदार लोक भेलै, पढ़ल लिखल भेलै। हमसब न पढ़ली लिखली, तऽ अभी ई सब करि रहल छी। माटि कंचरमे सब न लागे चाहै छै। तऽ हुनका सबके एहि व्यवसायमे आनऽके लेल, जागरूक करऽके लेल की करऽके चाही? तालीम करैके पड़तै, सीखेके पड़तै, कुछ दिन टाइम देबेके पड़तै, 6 महीना, साल भर, कतेके 2 साल लागि जाइ छै। जेकर जेहन दिमाग रहै छै, तेहन काम होइ छै। एकर महत्व सब सेहो बताबऽ पड़लै ने, जेना लगै छै। जी। तऽ एकटा मूर्ति बनाबऽमे अहाँके कते समय लगैया? एकटा मूर्ति बनाबेमे मोटा मोटी 2 घंटा बान्हेमे, 3 घंटा तैयारी करैमे, 3 घंटासँ 4 घंटा पूरा मूर्ति तैयार करै, छोट साइजमे। बड़ा साइजमे बड़ा टाइम। मतलब मूर्ति कथी कथीसँ बनै छै? दुर्गा जी, सरस्वती जी, लक्ष्मी जी, कार्तिक, गणेश। नहि नहि, मूर्ति कथी कथीसँ बनै छै? मतलब की की उपयोग होइ छै मूर्ति बनाबऽमे? ओहिमे बीट, बाँस, पोड़ा, सुतरी, यही सबसे चट्टी जे काटै छी, ओहि चट्टी से। आ, रंग पेंट सब? रंग पेंट रेडीमेड कीन के लबै छी। आ एहिमे जे कपड़ा सब लगै छै, गहना सब जे लागल रहै छै भगवानके मूर्तिमे, ओ सब की मतलब खाली अथी देखाबऽ वाला रहै छै कि रेडीमेड या कोनो महग रहै रेडीमेड छै? दुकान में से कल कीन के लैली, यहाँ पर पेंट कलर से हाथ से जेहन पेंट करे कैले तेहन भूल। जी, बहुत बहुत धन्यवाद। खुशी लागल अपनेसँ बात कऽ कऽ। सुनबे के लिए जे एहिठमन सब मूर्ति बना रहल छथि। आब महिलो सब सेहो मूर्ति बनाबैमे लागल छथि, मुदा अपन सबके जे युवा छै, धीरे धीरे मूर्ति व्यवसायमे से हरा रहल छथि, जाहिके कारणसँ पहिले जाहिठमन ठाउँ ठाउँपर मूर्ति व्यवसायके देखऽके भेट रहल छल, मूर्तिकार सबके देखऽके भेटैत छल, आब ओहिठमन कतहु कतहु मात्र देखऽके भेट रहल अछि। तऽ हमरा सबके सङ्ग जुड़ल रहब। हमसब अहिना अपने सबके जानकारी दैत रहब। हम शिवानी मिश्र अपनेसँ विदा लै छी।